नमस्कार मित्र सब, हम डॉक्टर रोशनी झा अहाँ सबके मैथिली विथ रोशनी चैनलमे स्वागत करै छी। तऽ आइ जे छै से हम गुलाब जामुन बनबै छियै से अहाँ सबसँ साझा करै छी। तऽ हम जे छै से गिट सनलियै यऽ, ओकरा जे छै से दूधमे नहि तऽ पानिमे लोक सानि दै छै। हम ओना पानिएमे सनलियै यऽ आ ओकरा जे छै से लाल लाल कऽ ओकरा जहन गोल्डन कलर भऽ जाय या फेर काला भऽ जाय, जेहन अहाँके मोन हुए तेहन जहन छानि दियौ, तहन फेर जे छै से ओकरा राखि कऽ आ फेर चीनी चाशनी बना दियौ। 1 कप चीनीमे 2 कप पानि दऽ कऽ ओकरा खूब बढ़िआँ जकाँ अथी कऽ दियौ। जाबे तक देखै छियै हम, जाबे तक ई जे छै से प्रायः भऽ गेलै। अहाँ सब देखियौ 2 तार भऽ जाइ छै ने, तऽ कहै छै से भऽ गेलै। तऽ देखियौ जे हम जे छै से बनेलियै यऽ, तऽ जे छै हम जे छै से बनेलियै यऽ, तऽ एहिमे जे छै से बेरा बेरी एकरा आब गिराबैके बारी एलै। देखियौ गुलाब जामुन बनेलियै यऽ, तऽ कहलियै अहूँ सबसँ साझा कऽ दै छी। तऽ हम जे छै से किछो किछो बनाबैत रहै छियै। बाजार हाटके तऽ नहि खेलहुँ, मुदा अपने बना कऽ जे छै से किछो किछो खा लै छी। तऽ देखियौ ई गुलाब जामुन जे छै से हम बना रहल छियै, अहूँ सबके जे छै देखाबै छी। हम एखन एक एकटाके जे छै से एहिमे गिरा रहलियै आ गिरा केलाके बाद देखियौ एकरा जे छै से केहन सुन्दर सुन्दर भऽ गेलै। एकरा जे छै से बस 10 मिनट तक एकरा उबालि देबै। 5 मिनट बहुत भऽ गेलै, एकरा उबालि दियौ। एहिमे मोन हुए तऽ केसर या फेर इलायचीके डस्ट दऽ कऽ एकरा जे छै से उतारि लियौ। देखियौ हमर जे छै से अथी बनि कऽ तैयार भऽ गेलै गुलाब जामुन। देखियौ गुलाब जामुन केहन कलर छै। तऽ ठीक छै, अहूँ सबके जे छै से बनबैके प्रयास करियौ। देखियौ हमर गुलाब जामुन आब जे छै से बनि कऽ तैयार हो गेलै। ठीक छै, फेर हम अहाँ सबके अगिला वीडियोमे भेँट घाँट होइ छी। तऽ तब तक लेल जे छै से कहि दियौ बाय बाय। तब तक ठीक छै, बाय बाय।